काकी केला एना हमरा डाँट के भगबै छी? तब कहै छै कि अछोप जाति के अछोपे बुद्धि होइ छै। बोतल हवा दै छौ ने छुआ गेला। काकी अहाँ जे एना जे बजै छी आ कुछ बेर बोतल के पानी जे छुआ गेलै तऽ कहाँ पानी के रंग बदलि गेल? तऽ ओहने हबे ने। हे, ओहने रहै या चाहे नहि रहै, अलग भऽ कऽ चलै छै ने लोक। रंग बदले का नहि बदले से तोरा कोन काम ह? तोहर रंग कैला ने बदले छौ? काकी एना नहि बाजू, धोखा से नहीं अहाँके देह में नहीं भिड़ा गेल। हम जे जैनती नहीं सहाय के छुआछूत मानै छी ने तऽ हम कात भऽ के चलि जैती। ला हमरा आब नहाय पड़त घरे जायब तऽ। घरों के आदमी ताना मारे, अब बाहरों के आदमी सुन ताना मारे लाग। बुझाइ नहीं बेसी दिन हम गाँव में नहीं टिकब। पहिले तऽ दीदी हमरा एना नहीं करै छल, आब दीदी नहीं भैये जकाँ बनी। ओ भगवान, हम कोन एहन गलती करने छी से हमरा तू एतेटा के सजा दै छा? सब दुख तू हमरे दै छा। तऽ घरों के आदमी नहीं सब गोरा हेपी। कथी करू नहीं करू किछु नहीं समझ में नहीं अबैया। दीदी तऽ घास ला तऽ पठा देलखिन, आ दू गोरा से पूछबो करलियै से कोन खेत है देखाओ नहीं दे। अब के करियारी ही नहीं है, केओ नहीं। घास काटि लै छी आ चलि जाइ छी, केओ देखते तऽ गारि पड़तै। रे सार गोंगा जे तू ना। सार गीत नहीं गाओ अभी हमरा। निमन से गो ना। चलो सार कहाँ के निमन से गो ना। ओने अभी गावत और के ना जोर से गो गाओ ना, और जोर से। हैं की रे रे बोंगा? हाँ। केने के हमरा आरी पर घास कटी है? रे सार तो कोनो मौगी बुझाई देखी ता। ए मौगी बुझाई छै? हाँ। रे सार कहाँ के मौगी बुझाई छै कि मौगी है? चल सार है। चल हमरा जोरे। चल ता। घास काट चलू। आहा केना है के? अहाँ सब के छी? अहाँ सबके नहि चिन्है छियै। अहाँ हमरा नहि चिन्है छी, लेकिन हम अहाँके चिन्है छी। अहाँ असगरवा के भावो छी ने जे अछोप। अरे बौआ, अहाँ जे कहै छियै छोप छी, तऽ भगवान हमरा सुनके हाथ नहि देने है, मुँह नहीं देने है बाजे के, तऽ हम कोन अंगर से अहाँके छोप लगै छी? से तऽ हम बात बुझली। अहाँके पास गोर हवे, नाक हवे, मुँह हवे, बोली हवे, सब कुछ हवे, लेकिन अहाँ तऽ छोप के कोख से पैदा भेल छी ने, तऽ अहाँ चोपे भेली ने। एकटा बात अहाँ कहू तऽ, अहाँ जे बैठ के हमरा आरी पर घास काटि रहल छी, देखू तऽ अहाँ से तऽ हमर पूरा मूँग छुआ गेलै। आब ई के खतै से कहू तऽ? आब तऽ ई सब काटि के हमरा माले जाले खाय पड़तै ने, से अहाँ केना छू देली से कहू? अरे बौआ, अहाँ जे कहै छियै हमर मूँग जे छुआ गेलै, तऽ गाय माल खात नहि तऽ ओहो छुआ जायत नहि? ओकरा फेंक देबै के भसा देबै के बेच देबै? रे सार कथी छुआ छुटी में लागल छै? लाइन किरे का लाइन किरे। ए अहाँके बात से नहि हमरा बहुते दिख लागल। बुझली हम छोट छियै, छोट जाइत छियै, कथी हम इंसान नहि छियै? आँय से अहाँ कहै छियै कथी हमरा कते बुझै छियै अहाँ? ओहन ओहन है लड़की। कहाँ कहलेगा कन्या? नहीं कुछ कहलेगा हम तो। अहाँके नहि गोर लागि के कहै छी, हम छोट जाइत छी नहि तऽ हमरो जियैके अधिकार ही नहि। हमरा अहाँ सुने अकेला हेपी छी। अहाँ सबके नहि किछो नहि छी बिगाड़ने। अहाँ सब एना केला बजै छी, एना केला करै छी? अहाँ कथी सोचि गेली से हम खराब छियै से कोनो कोनो बात में एकरा सुनके ओझरालू? केहन केहन आदमी है गाँव घरमे, केहन केहन बात हमरा कहैया। कथी करू नहीं करू किछो नहीं समझ में नहीं। अमर रे, अमर छे? एमहर आते किनका। कथी कहला? सुन, हम चौक पर गेल छली पान खाए के लागी, बुझली? तऽ ताले में मामा फोन कलकै है, ओ इंटरव्यू के लागी जे तू रही फॉर्म भरने, से नौकरी के लागी छलू फोन केने। आई हो, ई बात जे कहै छो तऽ हमरा मोबाइल में मैसेजो न आयल अभी तक। आ तेरी के रे, तोरा मोबाइल में मैसेज ना लुआ? मामा हमरा जानकारी देलकै या कि जैसे अमर के पठा दो, नहीं तो उ नौकरी दोसर कोई के भ जतै। आब विचार तू कर की करबे। ना भैया, ई बात नहीं होते, नौकरी वाला बात है। नौकरी जे छोड़ देबै तऽ केना के जिंदगी चलते अपन सबके? वही दुआरे तऽ कहै छी कि ना तू टाइम पर जेबी तो नौकरी दोसर कोई के भ जतौ। आब तू कह कि घर में बैठबे कि नौकरी करबे? ना भैया, घर में बैठला से दाना पानी चलते कि नौकरी करब तब? आइए निकले पड़तौ। आइए? आइए। हो 2-3 दिन के बाद जबे तऽ नहि होतै। मामा कथी कहलकै? आ मामा कहल कि काल्हि खनी तोरा वही जाय पड़तौ, पुगे पड़तौ ऑफिस में, ना तो नौकरी दोसर के भऽ दिया। विचार कर की करबे, आइ जेबे कि 2-3 दिन के बाद जेबे? नहि, 2-3 दिन के बाद नहि जेबै। जब जाहे वाला बात है तऽ हम आइए केला ने आ निकल जाए। नौकरी के लागी की की बेलना बेलनी हमें से तोरा मालूमे हो। हाँ भैया, हाँ भैया, सारा चीज तोरा हाथ में हो भाई, तू जे करबे से कर। केनके दे रुका, हम अबै छी केनके। अबू जी कदी तैयारी हो, फटाफट निकल। होते होते हम तैयारी भऽ हाँ गेल। होते होते तो या ये सब जो तब देखिए बस गरुआ के कमाल। तेरी के मामा केना फोन कऽ देलकै, अपन झट्टे फोन कऽ देलकै। कपड़ा लत्ता धरे छी, नहि तऽ ई साँझ के बसो छूटि जेतै 4-5 बजे। कतऽ जाइ छी? केला कपड़ा सीती छियै? जा, अहाँ कॉल पर छलियै तऽ हम नहि कह सकलियै। ई मामा फोन केने छलियै भैया के कि जे नौकरी के लागी फॉर्म भरने रहियै उहे नौकरी वाला फोन केने छलियै कि तऽ मामा भैया के कहलकै, भैया हमरा कहलकै ओहि के लागी जाय के लागी तैयारी होइ छै। अहाँ जेबै? जाउ ना। अरे भाई, नौकरी के सवाल है, केकरो भेटे नहीं है, हमरा भेटल है तऽ अहाँ कहै छी नहि जाय लागी। ये नहीं जाउ ना, हमर बात बुझू ना। जा, अहाँ एहन बात केला बजै छियै? अहाँके और खुशी होइके चाही कि अहाँके घरवाला के नौकरी भेटल है और अहाँ हमरा कहै छी नहि जाउ ना। खुशी तो हमरा तो हेबे करी। हाँ। ना हमर मन ने धक धक करी। जा, कैला? एकटा बात अहाँके कहै छी, अहाँ जाइ छी ने तऽ हमरा 2 दिन के लागे ने नैहरा हमरा छोड़ि दू, हम ओतहि रहि छी। आगे बता, नैहरा जाइके मे कोन बात है? हम कोनो नौकरी हमरा थोड़ी नहि भऽ गेलै। हम जाइ छी बाबू हमर, देखियौ हम जाइ छी ओहिठाम इंटरव्यू देबै, इंटरव्यू दऽ कऽ 2-4 दिन के बाद हम फेर चलि अबै। अहाँ बात बुझू ना, हम जेबी, हम अइयो नहीं रहब हम। ओना नहि करू। देखियौ भौजी है, भैया है, आनंद है, सब गोटे है, जकरा कलुआ कलुआ हारै छै हल्ला करैत रहै छियै। कोनो एहन काम होतै ने तऽ कलुओ के कहबै ने तऽ ओ लाबि देत, पैसा देबै ओ लाबि देत। कैला भैया के भाभी कोनो बाते जे बजतै तऽ सुनि लेब आ चुपचाप रहब। जब अहाँके जिद हबे ने तऽ जाउ। यो में जिद के कोन बात है कहू तऽ अहाँ? देखियौ एम्हर आउ, एम्हर आउ। नौकरी नहि करबै तऽ 2 रुपया कतऽ से आयत? आ ई भैया भौजी जेना चर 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 बजैत रहै छै, हमरा लग पैसा एतै नौकरी करबै तऽ, आ भैयो के देबै पैसा तऽ भैयो के मुँह बंद रहतै, भौजियो खुश रहतै। आँय बुझलियै कि नहि? आ अखन हम नहि कमाइ धमाइ छियै ताहिसँ लऽ कऽ आरो अहाँके ताना मारैया, बुझली? अहाँ कमेबी तैयो आ नहि कमेबी तैयो, तैयो भैया सब ने हमरा हेपेबे करते, छोटि जाइ समझ के। देखियौ ओना मन के कोही नहि करू, बुझलियै कि नहि? हमर भैया जे है ने से पुराना सोच के आदमी है, छुआ छूत ऊंच नीच ई सब बड रहै छै कर, बुझलियै? ताहि दुआरे अहाँ चिंता नहि करू, हम गेली आ इंटरव्यू देबै आ 2 दिन के बाद हम चट दबर चलि अबै। बस 2 दिन के बाद है, 2 दिन अहाँ केहनो दुख सुख काटू की। अच्छा ठीक छै? नहि देखी फेर कोन नहि कैला छियै, देखियौ नहि कहने छै, खुशी खुशी लोक जाइ छै ने। हमर धऽ लै छी कपड़ा से बसो छूटि जेतै, लास्टे बस है। तेहन टाइम में मामा फोनो कलकै या ने से की कहू, कपड़ा लत्ता पहिर लै छी। आ हे आ कोनो चीज रहतै तऽ हम कहबे करली कि कालू के कहि देबै। आ आ भैया जे कुछो बजतै ओम्हर ओम्हर ने तऽ नहि केकरो कुछो कहबै आ नहि मतलब जवाब देबै। आ भौजी के होइत तऽ भौजी से हम बतिया लेब की कहू। ठीक, हम निकलै छी अभी तऽ, लिए नीके से रहब, बुझलियै? नहि मन कोई करू। कहीं 2 दिन में चलि अयबै। ई 2 दिन कथी, हमरा तऽ लोग 2 साल कथी होते नहीं होते किछु नहीं समझ में नहीं अबैया। ई जे रहै छलै ने तऽ हमरा हर दुख सुख में ने साथ दै छलै, अब कई दिन पर अयती नहीं अयती, हमरा तऽ किछु नहीं समझ में अबैया। हरदम भैयो हेपित रही, अब दीदियों के देखी 2-4 दिन से नहीं केना जुन बजैत रही, मुँह मोटाहे बजैत रही। अब दीदियों के नहीं भैया बुझाइ सिखा दे, जे होती नहीं सब फुरा लेबै। आब कथी करू? भैया अचानक कतऽ जाइ छा? रे उ नौकरी के फॉर्म भरने छलियै ने तऽ उहे काम मामा के फोन केने छल तऽ मामा भैया के छलै फोन केने। आइयो अचानक चलि एलो तोहर काम के, आइयो मामा के फोन कलल कि से तोरा फोन कलऽ के चाही ने? रे रे मामा के फोन करे चाहे हमरा फोन करे, आखिर में तो नौकरी के सवाल है ना। अब हमहू कमौआ भऽ जेबै 2 रुपया तऽ घर में सहूलियत होती ने रे। भैया, तू छोड़ कनी जा भौजी के, हमरा बहुते शंका लगी हो। ओहने तोरा शंका लगै छौ। बसो छूटे के टाइम भऽ गेलै, लास्ट बस है। हम भैया तोरा 20 बाजे समझाबी छौ। आइयो फोन करे के चाहे तोरा, तऽ फोन मामा के केला केलकी है? अरे केकरो कल के एके गो बात तो सुन। हम कथी कहै छी तोरा, तू भौजी के ख्याल रखिए, बुझले? हम भौजियो के समझा देली हो कि हम 2 दिन में इंटरव्यू दऽ के चलि आयब, बुझले के? ओ भैया, तऽ हम तऽ भौजी के ख्याल रखबे करबै। भैया, तू नहीं जा, हमरा बुझायो भौजी बड़ टेंशन में लई है। रे छौड़ा, ओते बेसी भाषण नहि कर, बुझले? ओकरा हम समझा देलियै। भगवान आइ काल्हि भेट जाइ छै आ नौकरी नहि भेटै छै, बुझले कि नहि? जे कहतू भौजी आनि दे, आनि दे, आनि देवला ने ओ सामान आनि दिए, बुझले कि नहि? ऊ तऽ हम आइने देबी हो भैया। हाँ, तो जो घर, हमरा जाय दे। ला जइया बढ़िया लेखा।